देखियौ ई सब की केने रहै तऽ एहि दने देखै छियै गेट लागल छै पूरा कलममे अपन जते बकरी तकरी हुए, गाय हुए, महींस हुए, सबटा एम्हर आनि कऽ खुटैस कऽ पूरा कलमके बेगार कऽ देने छै, देखै छियै। आओर ई जे घेरेलैया। तऽ की हाल चाल अहाँ सबके? एक दू दिनसँ कनि बिजी छलियै, शेड्यूल कनि बिजी छलै, ताहि दुआरे ब्लॉग तलॉग नहि आबै छलैया, बनाए नहि पाबै छलियै। तऽ आइ फेरो कलम एलियै यार, कलममे सबटा आम तऽ टूटि गेलै, मतलब एकटा कलममे आम पूरा टूटि गेल छै, जे कलममे एखन आयल छियै एकोटा गाछमे आम नहि भेटल। तऽ एहिठाम किछो काज सब भऽ रहल छै, घेरेनाइ तेरेनाइ, तऽ आइ कनि ओ सब हेतै। बाँकी आओर किछु किछुके ब्लॉग रहतै एहिमे ऐड, तऽ बनल रहियौ आओर देखैत रहियौ। एकटा चीज हम अहाँ सबके देखाबै छी, मतलब एकटा गाछ देखाबै छी अहाँ सबके, तिलक तेल जकर बनै छै ने, तिलवा जे खाइ छियै बनाकऽ, ओकर गाछ होइ छै। हमरा मतलब बुझल नहि रहै, तऽ एखन पता चलल है। आओर गाछ एहिठाम छै कलममे, तऽ देखबै छी अहाँ सबके। देखियौ इएह छै तिलक गाछ, तिलके तेल जे होइ छै, तिलके तेल आ तिलवा जे खाइ छियै, इएह गाछ छै। देखै छियै, देखने छियै अहाँ सब? देखियौ मारिते छै, सब जंगले टाइपमे होइ छै ओना। आओर देखाबै छी बहुते छै, देखियौ कते रास छै, देखै छियै? खाली वएह भेटत अहाँके तिलके गाछ। देखियौ केहन होइ छै, सब फूल फुलायल छै पूरा एकदम। देखै छियै, इएह छै, हैया ई फल छै, एहिमे रहै छै। देखै छियै, देखलियै नवका चीज एकटा, बहुते गोटा देखने हैब, लेकिन अखनके जे जेनरेशन छै ओ सबके शायदे बुझल हैत, बुझलो हैत नहियो बुझल हैत, लेकिन नहिये टा बुझल हैत, सेहो बुझि लिअ। देखियौ पूरा इएह छै, कते रास छै एहि कात ओहि कात, आओर एहि पूरा खेतमे सेहो छै। देखियौ, देखियौ एहि पूरा खेत, एहिमे इएह छै खाली। देखै छियै, जोत खस्सी छै। ई पूरा अहाँके एहिमे इएह भेटत। अभी जंगलेमे होइ छै, जंगलेमे भऽ गेल छै, देखै छियै एतऽसँ एतऽ तक छै। आ देखियौ कतबी टाके गाछ छै, आम कते फड़ल छै, नव गछली सब ओहिमे देखियौ कते छै, ओहिमे देखै छियै। हमरो नहि बुझल रहै, एखने हमरा कहला तऽ हम बुझलियै, चिन्हलियै ई। देखै छियै कते रास छै। ई चीज हमरा बुझल नहि रहै जे ई गाछ अथीके छै, तिलके छै। आओर एखन एलियै कलममे तऽ देखै छियै, पुछलियै ने जे ई गाछ कथीके छै, तऽ कहलखिन तिलके छै। कोन तिल? तऽ जे तिल पेराइ छै, जकर तिलक तेल होइ छै, आ जे तिलवा खाइ छियै बनाकऽ घरमे छठिमे, आन दिनो बनैत हैत, तऽ वएह तिलवा छै, तिलके गाछ छै। पुरनका पुरनका गाछ आब बहुत कम देखाइ छै। देखै छियै खाली एहि लाइनमे पुरने गाछ छै। देखियौ आब कतहु कतहु देखाइ छै, सब कलममे नव गछलिए देखायत रोपलाहा। ई बुझते हेबै की छै, पुआरके टाल। बच्चामे उमकैमे हमरा बड़ नीक लागै छलैए, आब उमकनाइ सब खतम भऽ गेल छै। चढ़ि कऽ चढ़ू आ नीचाँ कूदू ससरू, एही पर होइ छलैए। आर ई कलममे तऽ ई कलमके शोभा छै, खोपड़ी ओगरवाह सब ओहिमे एते बैस कऽ ओगरवाही होइ छै, एते बैस कऽ आम खेनाइ होइ छै, सबटा एहिमे होइ छै। देखै छियै एकटा चीज आओर देखाबै छी अहाँ सबके। देखियौ होइ छै कलकतिया, कनि दिन बाद एकर समय एतै। आब कते फड़ल छै देखियौ। कलम सब आब घेरा रहल छै, घेराइ पर ध्यान छै पूरा, कियाकि तार से घेराइ छै, फेर उचक्का छोड़ा सब जे होइया। तारके ऊपर उठा देत आ घुसि जायत कलममे। तार तोड़ि दै छै पूरा। हँ, देखै छियै पोखरिमे पानि एतेक रहै छै जहन बरसात होइ छै। ई देखियौ, कलमके बहुते रास जमीन अन्दर चलि गेल छै, देखै छियै? आ पानि एतऽ तक आबि गेल छै। एतऽ पूरा घेराबऽ पड़तै। ई गाछ जे देख रहल छियै, खसल छै, ओतऽ तक छै पानि दुआरे। इहो गाछ ओ भऽ गेलैए। सिमरवला गाछ सेहो भऽ सकैए तऽ खसि पड़तै, किएकि बेस खतम भऽ गेल छै नीचाँसँ। आओर पानि जे भरै छै से देखियौ, एम्हर पूरा पानि कलममे रहै छै, देखै छियै? आओर आब इएह काज हेतै, एकरा घेरायल जेतै पूरा। जतऽ तक हमरा सबके अबै छै ओतऽ तक पूरा घेरायल जेतै। पूरा पोखरिके कचरा उठि कऽ कलममे आबि जाइ छै। देखियौ कचरा कते छै, पूरा कचरा उठि कऽ आबि गेलै। आब करैके की छै तऽ खजूर गाछ है। कथी करैके छै काकाजी से कहू तऽ? हँ, ई पिलर उठाबैके छै। खिंचा जेतै। नीचा नहि जाउ, नीचा नहि जाउ। तऽ गेलै। उखड़ल छै, उखड़ल छै, धसि गेल छै। नीचा नहि खसियौ, पोखरि से जाके पोखरिमे चलि जाइत रहब। ए बहुते बेस छै। काँटो छै, पकड़ने छै ऊपर। ई तार, तारके देख कऽ, तारमे मुँहमे नहि लागै, तकर डर छै। निकाल, निकाल। हँ। तार पूरा सड़ि गेल छै। पूरा आबै छौ ने, नीकसँ रखने। कए किलो के हेतै पिलर काकाजी? 50 70 किलो। 70 किलो के पिलर छै। 70 75 किलो छै। क्या मिली छै? ओतबा हेबे करत। ओतबा छै। तार तार ओरिया कऽ, तार ओरिया कऽ गफ्फामे नहि अबै छै, रस्सीसँ खींचऽ पड़त। बड़ मोट छै यौ, गरे नहि बैसै छै। देखऽ, पाछा नहि उल्टी। गौर नहि बैसै छै तहन हम तखने हम आधासँ बेसी हिला कऽ अथी कऽ। हाँ। नहीं, लेकिन काका जी कथी खजूर? भऽ गेलै। ई वाला तार देबो। ई सब पिलर देखियौ, ई सब पिलर जे छै गाड़ऽमे कते मेहनत होइ छै। आओर बहुते एहन खरुआन सब छै ने जे पिलरके तोड़ि दै छै, देखै छै ने कलममे। आओर खरुआन सब कथी अगले बगलके खरुआन सब रहै छै। नहि नहि, ए अपन कलम छै, कलमके मालिक छियै तऽ एना थोड़े होइ छै। देखियौ तार जे किनै छै तार, एहि तार कीन कीन कऽ लगाउ, ठीक छै? देखियौ लागि रहल छै, कते मेहनत होइ छै लगबऽमे। आ लगबऽमे किछो खरुआन सब देखै छै, सामने घर छै ओकर, खरुआन सब आबि आबि कऽ तोड़ि दै छै। आ पहिले हम कहि दै छियै, अगर देखत वीडियो, जहिया धरा गेलै तहिया नीक जकाँ हम इलाज कऽ देबो। कए दिनसँ वार्निंग दऽ रहल छियै, लेकिन बात नहि बुझि रहल छै। आबि आबि कऽ तार तोड़ि देत, पिलर तोड़ि देत। देखियौ तऽ पिलर तोड़ै छै। आओर मेहनत, हालत खराब भऽ जाइ छै पिलर बनाबऽमे आ बनबाबऽमे, कीनऽमे। आओर ईसब पूरा तोड़ि ताड़ि दै छै। हमरा देखै छियै तार घेरा रहल छै, हौवे घेर रहल छियै हमसब मिलकऽ। कते मेहनत होइ छै करऽमे, घेरऽमे। आओर ईसब सामने देखियौ आ कऽ रहल छै। पहिले हम कहि दै छियै, आब जहिया धरा गेलै तहिया नीक जकाँ इलाज भऽ जेतै ओकर, ताहि कालमे केओ नहि कहए। देखियौ ई सब की केने रहै, तऽ एहि दने देखै छियै गेट लागल छै, पूरा कलममे अपन जते बकरी तकरी हुए, गाय हुए, महींस हुए, सबटा एम्हर आनि कऽ खुटैस कऽ पूरा कलमके बेकार कऽ देने छै, देखै छियै। आओर ई जे घेरेलैए, ई घेरलाके बाद ई सब की कहि रहल छै कि रुकि जो ने, पाइ दऽ कऽ एकरा 1 से 2 महीनामे कटवा देबो, बुझलियै। सामनेसँ एहन छै एना गारि बाजि बाजि कऽ। तऽ हमसब हम कहि दै छियौ, अगर जहिया एहि साइडसँ टुटलो ई चीज तहिया तोरा तोड़ि देबो, तहिया तोरा सबके तोड़ि देबो जहिया टुटलो एम्हरसँ, कियाकि एम्हरसँ यदि टुटलै तऽ तूही सब तोड़बिही, ठीक छै। आ जहिया टुटलो तहिया तोड़ि देबो, से हम कहि दै छियौ। तैँ टुटबाक नहि चाही। अगर देख लेमे वीडियो तऽ ई चीज तोड़ै लए बनेलियौ हँ, नाम नहि लेबो लेकिन तोड़बो जरूर, ताहि दुआरे टुटबाक नहि चाही। ठीकसँ अहूँ सब रहू आ हमरो सबके रहऽ दिअ। देखै छियै, देखियौ ई एहन खचरै छै, देखियौ खच्चर पानी जे नाला बहा देने छै एम्हरके, देख लेल। देखियौ पूरा घर छै, घरके जते पानि अबै छै सब एहि हैया आबि रहल छै, देख लेलियै। ई खचरै छै कि नहि छै? ताहि दुआरे आब ई सब खतम करू, अपन काज करू, ध्यान दियौ। एम्हर उपद्रव नहि हेबाक चाही, नहि तऽ फेर दिक्कत भऽ जायत। बहुत मुश्किलसँ बाबू ई सब घेराइ छै, मेहनत लागै छै। देखियौ पिलर सबके की हाल केने छै से देखियौ, एते उपद्रव होइ छै। सामने दुर्गा पोखरि छै, दुर्गा पोखरिके हैया कलम छै, आओर देखियौ हैया बहुते जगहके लड़का सब अबै छै, छोड़ा सब अबै छै, खरवान सब जकरा कहै छियै, आओर ई पिलर सबके तोड़ि तोड़ि दै छै। हरदम थोड़े एतऽ लोक मुस्तैद रहतै, देखै छियै ने। आओर आब नहि हेबाक चाही, आब जे हैत ताहि दुआरे हम वीडियो बना देलहुँ हेँ, अहाँ सबके बराबर वार्निंग दऽ रहल छी। वार्निंगके सहीमे लियौ, नहि तहन दिक्कत भऽ जायत। कहि देलहुँ हेँ एहि दुआरे कि कहनाइ जरूरी छै, कियाकि फेर यदि एहन किछु हुए तऽ ओहिके ब्लेम हमरा पर नहि। ताहि दुआरे अहाँके एखन कहि दै छी जे आबसँ एहन काज नहि करब, ठीक छै, नहि तऽ बहुत दिक्कत भऽ जायत, मारि से लागत, आओर जतऽ जेबाक हैत ओतऽ जेबे करब अहाँ सब, ठीक छै। तऽ अपन जे पसारने छी बाजार ओकरा कनि समेट लिअ, बहुत नीक हैत। कियाकि एतऽ जे मेहनत देख रहल छियै ने, ओ हरदम नहि कयल जेतै। एकठाम कऽ देलियै भऽ गेलै, पाइ लागै छै, समय लागै छै, मतलब लगबाबऽमे सब चीजमे। आओर एकरा सबके लागै छै कि जे मतलब किछु कऽ दियौ, कोनो दिक्कत नहि छै। तऽ एहन आब नहि हेतै, कनि सतर्क भऽ जाउ, नहि तऽ बहुत किछु भऽ जायत। ततबा कहबाक रहए, बाँकी देखियौ आगाँ की सब होइ छै।